गाम में बेगर मंगले बेगर पुछले सलाह देनहार के कोनो कमी नहीं। आब देखियो कोई आदमी के जखन के ईंटा गिर रहल एक टेलर, जाबे ईंटा गिर के खाली जे ताबे 4 आदमी बेगर बजल पहुंच जेते। हमेशा एक आदमी पूछते है कतऽ से लू लगा केना पड़ला, लू नेहू की रहले 11,000 के। अच्छा 11,000 के बेसी ल लेलक किछु, या तऽ महीना दिन पहले हम मंगेने छलियै। केकरा भट्ठा पर के ह, उ कहल बलराम भट्ठा पर के। हाँ हाँ किछु बेसी ल लेलक, हम चंदेश्वर भट्ठा पर से या मंगेने छलियै 9,000 के पड़ल रहे। तब जे है से 2 गो ईंटा उठौते, उठा के देख आना के देखे के पाक जे है से जे चाही रंग मिलबे है, आइ काल्हि रंग मिलबे पूरा पाक नहीं ने दे है, रंग मिला के लाल कर देलक। तकर बाद दुनू के बजौते हैं, देख आवाजे कहि रहल है जे पाक चाही से आ ओजने देखल कपैच दे है, कमी क दे है, वजन नहीं है। हमरो ईंटा गिरल है देखल जाकर ततेक वजन है जे 5 गो ईंटा तोरा चलता नहीं। वही बीच में से एक आदमी कहते हाँ हाँ चंदेश्वर भट्टा पर से खाने बड़ नीक कवे है, टेलर में 1200 ईंटा कह के भेजत उ तो गिरा के चलि जाए है, आ गनियो तो 1200 11,500 ईंटा निकलत। ओतबे नहीं 100-150 ईंटा अहाँ के मीठा पाक 2 नंबर सेहो निकलि जात। आदमी बीमार पड़ले रस्ते में भेट गेलै चौक चौराहा पर 2-4 आदमी बैठल ओहिठाम रुकि गेलै तऽ कहि रहलै है कतऽ गेल छल डॉक्टर ल, बहुत जे जे देखै छै तबियत खराब की होइ छल। तब कहल एना एना बात है। अच्छा कोनो बात नहीं, कोन डॉक्टर लग गेल छल ग? कहल ओ जय प्रकाश नहीं है, वही जय प्रकाश लग गेल छलियै। अच्छा ओ जय प्रकाश वाला, अच्छा हाँ हाँ बुझि गेलियै। अच्छा वो आब तऽ चलि गेल तऽ कोनो बात नहीं, लेकिन जे है से कहबह जे चाहे से ई डॉक्टर नहीं, ओहिसँ बढ़िआँ ओ जे अपन धर्मदेव है ओहि कनि हटि कऽ कोनमा पर बैठ जेतऽ तऽ धर्मदेव 1 नंबर फर्स्ट क्लास डॉक्टर है। ओहिठाम बगल में बैठल उ कहते हाँ हाँ 1 नंबर का आने धर्मदेव डॉक्टर है। गेल तऽ रहिए हम इलाज कराबऽ, कुकुर खोखी के इलाज करबऽ गेली 5,000 के जाँचे लिख देलकै आ ऊपर से अनाक सनाक दवाइ, कनि दिन दवाइ खेली तऽ कुकुर खोखी तऽ सरिया के नहीं ठीक भेल, से पीलिया से भऽ गेल। आब केकरो माल जाल के मन खराब है तऽ ओ जे से माल जाल के धो धा करल देख रेख कर रहले, आबि गेलै दोसर आदमी टहलैत टहलैत कहते है केना कि तबियत खराब हो गाय के? हाँ हाँ तबियत खराब। केकरा से देखबै छ? जय प्रकाश से देखबै छियै। हाँ जय प्रकाशवा से देखबै छ। अच्छा अच्छा हमरो गाय के मन खराब रहे तऽ पहिले हम ओकरे से देखलियै। सुबह शाम सुइया दे, 500-700 के रोज के बिल चले। एकरा 4 दिन 5 दिन देखलियै एकरा पर किछु नहि सिझलै पकलै। तब जे से महेश्वर डॉक्टर नहीं है महेश्वर के बजौली, तब जे से हमरा गाय के ठीक भेल। तार पाछा में यह बात सुनैत सुनैत एक आदमी और आबि गेल रहे तो कहते हाँ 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 बड़ नीक डॉक्टर एक आने महेश्वर डॉक्टर। या तऽ फुलचन माछी के इलाज करै छलियै, इलाज करिते करिते ओकर माछी टैं दऽ रहि गेलै।